दीदी के भूख लागल छै। कथी भेला रे एकोटा बौआ? रोटी बना बना के आदमी सब से मांगि के देलक हँ, बाबू गो। रे बाबू रे, तऽ सुन ना रे, भोर से बोहनी नहि भेल छै रे, पैसा कतऽ से आनबो? चल ना बाजार जाइ छियै, कतौ बोहनी भए जेतौ तऽ तोरा होटल में बैठा के तोरा खुआ देबो। बाबू नहि कान। ए तो ले चल जल्दी। ले चल। ती भेलै ये? ये कनी रिक्शा फंस गेल छै, कनी ठेल दिया ना। थोली भए के ठेला गाली तलबै दिया। तऽ छौरी भए के ठेला नहि चलैये तऽ कथी करिए कहू? तऽ आदमी मजबूरिये से करै छै कि आ मजबूरी के फायदा उठाइ छियै ये। ए, बियाह कए लेती, नीक दुल्हा एतो। अरे! कन्या गति है तो हैं? अरे चिसाला। हाँ, लाम लाम देखी अरे थोली कोन का। जमाना ले रे? आजकल तऽ चिपकली, अनारकली, धनवंतरी छोड़ी सब रिक्शा चलबऽ लगले रे। कोन जमाना एले रे? हाँ, लोक धन वाला जमाना ते भैया। की, रिक्शा चला के नहि खेबै तऽ कथी अहाँ सब देबै हमरा खाइ लए? कतऽ रहै छी गे? हमर बियाह खाना छै तऽ कथी दै छियै? ले अरे जाके कोन- खिया देबै कुछो। हाँ, लाम लाल भैया। कोन टिप रहै तो छी? तो हमरा आर तऽ रहै छियै ओन्ने बहुते दूर हो। नरहैया? हँ, ओनाहि छै। अई के छै बेटा? ई हमर भाय छियै, छोटका भाय। तऽ एते टा के भए गेली, बेटा नहि भेलै, भाइये टा छै तखनी सँ? बियाह भेबे ने करलै तऽ बेटा कतऽ से हेतै? अरे गे, सचे बड़ा नीक लगै छै देखै मे। हाँ, लाम लाल भैया, तू लूत ना, हमरा नीक लगे त हमरा त ना, हमरा त बियाह तलबी ना तोला ठेला नहीं तलवा पलतो। हँ, कथी ला तू सब एना मजाक उड़ाबै छ? कह तऽ, गरीबी के फायदा उठाबै छ तोरा? ए, हट। एहिमे खेल देबो मजाक तऽ उड़ाबै खेल। के कोन जरूरी छै गे? और नड़िया कहै छै हमर चुसल छोटका भाय छै, तोरा संगे बियाह करतो, तोरा बढ़िया सुख शांति में देतो, तोरा भाइयो के रख लेतो आ ठेला साइड कर देतो, मोटरसाइकिल पर घुरेतो के ही पी पी पी। ये ठीक है। हमरा दगा नहि चाही, हमरा हाँ। नहि चाही। हम मेहनत कर के खेबै, दुख कर के खेबै, ककरो मोटरसाइकिल, हमरा घर दुआर जगह जमीन हमरा नहि चाही। चल रे बाबू, चल। ए, मेहनत करके खेबी तऽ के कहै छै तोरा यो जे जौन बनि के खो? हाँ, के कहो टोली क्या का खाए तोला क्या नहीं तो मेहनत। बाप रे। करबे करबै की? अहाँ आरके कहलू लाम करबै। लाल भैया। लगा भूख ले लाग चल, लागल। चल। लाम लाल भैया। हटू ये, हटू। ए भैया, ए देखे में तो देखून दल। देखै मे तऽ लगै छै बाप रे चंद्रमा जेना उगलै या जोड़िया के चांद। हैं। बाप रे गए, अहाँ खेत में कनि कारी लगै छै और सब चीज उजरे लगै छै। हो, तोरा आर एना मजाक किया उड़ाइ छौ? ओए, मजाक उड़बै छौ? देखने नहि छ कहियो छौरी के केना करै छै? देखने चल नहि रे छै बुआ, छोड़ी आ तोरा देखै छै तऽ की भए जाइ छौ? थोली तो बहुत हटा, देख लिए, लेकिन ये ठेला तलवे वाला थोली नहीं देख लिए। बस आइ के देख बात। लेला ना, आइ भेंट भए गेलो। हटा, हटा। गे, ए, तू ने कोनो ना तू। फिल्म के हीरोइन चली पहिना, फिल्म आब नहि भेटै छै तऽ ठेला चलबऽ लगली। कथी ला हो? एखन लॉकडाउन में काम नहीं मिले छै, ओ ठेला चला के तऽ अपन घर परिवार पालबै। बाप रे, लेकिन दांत जे लगै छै, जेना लगै छै बड़ा फिटर मिसर मूस के दांत रहतै ना, बड़ा नीक लगै छै गे। हाँ, हटा ना, साइड लागो, बेसी आबै रखने छै। छै। हटा हो। खिला के बिया ना तू जाय दे। और झुमका कते नीक लगै छै। नहीं छुआ ना हो, कथी ला छुए छौ? लाज नहीं छौ? तोरा घर में बहिन माय नहीं छौ? ए, गे, बलिया तो बलि बुझा जाए, थोने का पीने दे, वो बेच लेते तो गुजल भए जाते। सोना के बलिया नहि छै, एहन एहन के सोना के बलिया तऽ पित्तल के बलिया छै। हाँ तऽ पित्तले कथी छी? हमरा आर के औकात नहीं छै सोना लगबे के, तोरा आर के औकात छौ तऽ जा लगाबियो। रास्ता नहीं छै का हमरा आर के, हट जा। जा ना जाओ। जा ना जा तो और लोग खुशामद करे देगे कि अपना आप के तू अथी सीढ़ी ममता देबी। कुलकर्णी बुझै छी गे? श्री देवी बुझे। हाँ, अरे तोरा आर बाबू, सोचै छै। भोग लागल। चल, नहि खान ना बौआ, भए गेलै, चल ना। आब देखै छियै तोरा आर कथी सोचै छै कि एकरा जाल में फंसा लिअ। हमे फंसे वाली हम नहीं छियै, मेहनत करबै, दुख करबै, खेबै। सुन ना। जा ना, हटा, साइड लाग। एकटा बात कहियो। कथी? काश तू हमरा लग रहिती, तोरा हम खीर खियतियो सुबह आ शाम, ठेला से तऽ मुक्ते कए देतियो तोरा। हाँ, ठीके कह दो अमल आ भैया। तोरा ई भए जे छौ ने, एकरा हम बोर्डिंग स्कूल के विज्ञ विद्यार्थी बना देतियो। हाँ, सपना नहीं देखाब। हम घर में नूने भात खाइ छियै ना, वएह हमरा ठीक छै। हमरा खीर आ पूरी आ भात नहीं चाही। चल रे बुआ। रे चुसाला। हाँ भैया। ई ओना नहीं छौ माने वाला। अगला गाली में तो हवा निकाल देती है ना। ए, गाड़ी में से हवा नहीं निकाली। हाँ। बरू एक ए, नहीं छै। हमला भैया का बहुते रुपया थे। से कही ना। 500 गो बैंक में हाँ। रुपया तो ओते तो नहीं ओते नहीं छै। अरे बाबू का भूख लग गेल। ए, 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 छोला के ना बाप बाप कर ले। रास्ता छोड़ा, हमरा नहीं चाही कुछो। तोरा घा का दाल भात तरकारी मांस जे खा सको, चल न घुरा ने ना। आ मोमो। ए, चल घुरा। केना करतै? कहाँ? जाओ, नहीं करा ना, नहीं जेबै हमे जाओ ना। आ ना मोमो थिया देबै तोरा बौआ ना का। नहीं खेबै मोमो सोमो, छोड़ा हटा। ए सुन ना। ए सुनू, हैं? की करै छी अहाँ? अहाँ सबके शर्म नाम के चीज या कि नहीं या? और खबर लेकिन ये? एगो मार महिला भेल, अहाँ सब एना परेशान करै छै, छेड़ै छियै। हैं, कथी बोलोगे? यही से अहाँ सब की करै छी? तखन से हम देख रहल छी अहाँ सबके खेला, बुझलियै कि ए नहि बुझलियै? फाँथल रहै ओकरा धक्का लगबै छलियै, कहलियै धक्का निकल। वाला लगबै छै, मोमो खिया दो, चल हमर घर पर, ओकरा अथी दो, दालि भात दो, एना करै छै। हाँ? बड़ महिला भए कऽ काम नहि कर सकै छै, ठेला नहि चला सकै छै। अरे क्या ना कहिए चलबे लगे? तऽ अहाँ तखन से की की बाजै छलियै? हम सब सुनै छलियै बगल मे खाड़ भए के की बात करै छी। आदमी अखन धर्मात्मा के बेटी छै। मतलब की? गे तू वकील थी, बहुत करऽ लगली आबिते आबिते, हैं गे? किया ने तऽ वकील चिन्है ककल छियै बेटी छी हमरा? गे? चिन्है छियै? गे ककल बेटी छी गे? तोरा की कहलको तीन गे? एना ना करबै, केना बोलै छी? हाँ? चल, चल, दे। चल, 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 चल। हाँ? बस हँसि देलियै, मजाक उड़ा देलियै, चल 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 करै छियै। आदमी दुनिया दुनिया में में नाम के चीज छै कि नहि छै? दुनिया में अखनी एकटा औरत की से की कर के खाइ छै, तऽ कथी बाप मजाक रे, उड़ाबै औरत की से की कर के खाइ छै, ई तऽ हाथी के लानी बनि के खेत। हाँ, हे ठीके कहै। बेसी ने नचम क के दै छियै, बुझलियै कि नहि? कछन केना करै छियै? रामलाल या ऐत ना तहावत है, बल बल गोली बात आ जा नल गोली के दे अपने अपन दे, अपने अपन दे, चल चल दे। अहाँ सब इंसान नहि छियै, बुझलियै कि नहि? जानवर छियै, जानवर, जानवरों से बदतर छियै अहाँ सब। इंसान रहतियै तऽ पहिले अपन घर में बहिन के अखन माय के देखतियै कि छोड़ ए, हटू। ए बात जवान पर लदाम दियो ते बुझ जायो, एगो थौली की कत कहाँ दते ले एकरा ताकत मिल गेली। हमर जे रिक्शा जे फसले, अहाँ के जे कहलू कि ठेल दैला, तऽ अहाँ मौका के फायदा उठेलियै। कथी फायदा उठेलियै? अहाँ तऽ कहै छी मौका के फायदा उठेलियै। चल, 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 मेरा बाप बाप करे तो। बाप बाप करे तो। ना, बाप बाप तले ना। करबै ने तऽ? लए दिअ, ले चल। दाइ गे, तोरा मने कि कोनो कुछो काम नहि छ? नहि छै दया गे, अखन कामे नहि मिलै छै, की करी? घर के तऽ गुजारा करे ने पड़तै ने। तऽ अखनी बाबू खेने छौ कि नहि खेने छौ? नहि खेने छै, जाइ छियै ओना कतौ देखै छियै, हेतै तऽ खुआ देबै कोनो। नहि सुन ना, हमर घर में काम वाली नहि छै, जब हमर घर पर काम करबी। हमर भैया कतऽ रहतै तऽ? हम तोर बहियो के राखबो ने, हमर घर में छै एकटा रूम खाली छै, ओहिमे तोरो के दुनू टा रहिया, तोरो के 3 टाइम खाना देबो, बस हमर घर के काम कर दिह। हाँ हेतै ने। हेतौ ना? हाँ, चल। ले चल तऽ हमरे घर पर रहिया, चलते। लोक सबके बोली सुने ला तोरो की काम करै छी। नमस्ते। महिला सबके कमाए के खेनाइ, काज करनाइ कोनो गलत बात नहि छियै, लेकिन हमर अहाँके समाज में महिला के काम करनाइ एगो गलत नजर से देखल जाइ छै। ताहिके लागि अहाँ अपने सबसे हम विनती करै छियै कि अगर महिला सब कोनो भी काम करै छै तऽ ओकर लागि कोनो मजाक नहि उड़ाबू। और बस एते कहैत हम धन्यवाद करऽ चाहै छी। नमस्कार ये भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझलियै तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।